बउआ रामलाल एले तीन घर में ले देखे छियै तोला के टहल पहल नहीं देखे छियै, कतऽ गेलते नहीं गेलते ताहे नहीं बेटी। केहन गेलियै बुढ़वा का खोखियो तोखियो न करते, अंगना सरसरायल ढुकि जेतै, ओकर लाजो ठकानो नहीं छै। अंगना में लोग काम करते रहै छै, हरदम माथा पर लोग कनुआ रहबे करै छै। बेटा कतऽ गेलै, छौड़ा कतऽ गेलै, तकर लोग ठिकेदारी लेने छै। बेटा छियै एकर, जानते ही कि हम हमरा से पूछेलिए थी छौड़ा कतऽ गेलै। अहिना खाइत रहबै, अंगना में आबि कऽ बैठल रहतै। बूढ़ सूढ़ के लक्षण होइ छै ने, दुआरि पर जाकऽ बैठल दलान आ अंगना में बैठ कऽ कर गनैत रहत। बजर खसो के एक रति लाज छका नाम के चीज नहीं छै। तंग भए गेल छी हम एकरा से। तें नहि गेलियै। आब बेटी पुतोह तबके मनमे की तै, हमले अंगना गल, हमले कहै अंगना तऽ देतै ते नहि हेतै। अदीब थे या तौला के ताकै लेलियै, कहलियै गन्दी पैत गेलियै, ल बौआ एकटा बदाल दिअ तऽ गन्दी ने ने आबिह। तनिया के तामत उतै ले तोले आलकै घर अंगना में ल हम दैती। हमरा देख कऽ ढलकी उठै छै थप ताक ले तऽ जान हमरा की लागै छै। अलुआ पकड़े लेलियै एहिठिना, छौड़ा कतऽ गेलै, छौड़ा कतऽ गेलै, छौड़ाके लोग ठिका लेने छै। नुड़ियाइत रहतौ अंगनामे, नुड़ियाइत रहतौ। आबै छै अंगना तऽ हम कहबै। बाप रे सुनू ना, आज ये समाचार अहाँ कहत अहाँ नाचिते रहि जेबै। हाँ अहाँ का भौजी के जे रहथी होनिहारी छोड़ा भेलिए। बेटा बेटी ककरो घिढारी कर मंगलो एहिठिना कहै छै। हमरा भौजी के बेटा भेलै तऽ ई कोन खबर सुनबै लेलियै। बाप रे बाप, हमरा तऽ कहै छी छोड़ा सब फोन पर तंग कए देलकै ओते के छोड़ा सब। ए भीनाजू, ए जीजाजी, अहाँ का भोज खिबा पड़त, भोज खिबा पड़त। ए बाप रे बाप, फोन कए के कहै छै तऽ जल संपत्ति लुटिया यौ। देखै छी मुँह कान फूलेना छै, की भेलै केन गेलियै? हमरा बड़ तामस उठैया। एकरा सेकेंडे में तामस उठैत रहै छै। मगर की भेल ये? समझ लिअ अहाँ अपना बाबू के, से हम कहि देलहुँ। सरसराले अंगना ढुकि जेतै, कहतै बाप रे बाप छौड़ा कतऽ गेलै, छौड़ा छौड़ा अहाँ कतऽ जे हमरा कहि के जाइ छै। हमरा नहि नीक लगैए ई बात सब, माथा कान उघारे रहैया। आ तब एतऽ एहिठिना घुरि घुरि कऽ आबैत रहै छै एहिठिना बैठै लए, हमरासँ बातचीत करै लए। हमरा ई बात सब नहि नीक लगैए, से कहि दियौ बुढ़बाके, नहि तऽ इज्जत उतारि लेबै हम गोटे दिना, से कहि देलहुँ। हँ बूढ़ होइ छै तऽ आदमीके बच्चा जकाँ बुद्धि होइ छै। जेहने अपन बच्चाके लाड प्यारसँ पालऽ पड़ै छै तहिना my बापके जे छै से तहिने लाड प्यारसँ बूढ़मे पालऽ पड़ै छै। ओकरा माया करऽ पड़ै छै, ओकरा सत्कार करऽ पड़ै छै। आ एना जे लुत्ती जकाँ जे उठबै तऽ घर परिवारमे आगे लागि जेतै। घरके लक्ष्मी औरत होइ छै। अहाँ जे एना एना करबै, तमसेबै, पीतेबै तऽ हम बाहरमे काम कर सकबै? ताहि दुआरेसँ my बाप जखन बूढ़ होइ छै तऽ पूरे भार बेटा पुतोह पर रहै छै। बेटा पुतोह लोग किया करै छै? जे बूढ़ा अवस्थामे हमरा जे छै सेवा संस्कार करऽ, हमर टहल करऽ, ताहि दुआरेसँ। आ हमही अहाँ जे बेटा पुतोह छियै, हमही अहाँ जे तमसेबै, बुढ़बा बुढ़ियाके मन छोट नहि हेतै? ई बात हरदम ध्यान रखने रहू अहाँ, नहि तऽ ई घर परिवार नहि चलत। सर समाज के लोग जे छै से मजा लूटत, हमर खिल्ली उड़ेतै। ठीके कहै छी, जहने ओकर बेटी तहने हम पुतोह नहि। हे ई विचार अहाँके सुनि कऽ हमरा बड़ी मन खुशी भेल। ओना हम बुढ़वा पर हरदम पिताइते रहियै, हरदम तामस लहरले रहै। ठीक कहलियै। अच्छा बुझि गेलियै हम बात। आइ दिनसँ लेकिन एना नहि करबै हम। हमरो हरदम तामस लहरे ले जाए, काम धन्धा एते करऽ पड़ै छै ने, की करबै, तामस लहरि जाइए। खैर ठीक छै, आब हम नीकसँ बात बुझि गेलियै अहाँके। खैर कहियो काल होइ छै। बड्ड नीक छी अहाँ, लेकिन कतबो हम तमसायल आबै छी, अहाँके एक बेर मुस्कान देख लै छियै ने, हमर दिल तऽ कहै छी फुलबाड़ी जकाँ फूलि फूलि चकमक करऽ लगै छै। वाह my dear कनिया। चलू खाइ लए दै छी अहाँके। ओके नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि। वास्तवमे जखन बूढ़ होइ छै आदमी तऽ ओकर बच्चाके बुद्धि भए जाइ छै, ताहि दुआरे जे छै ओकरा समझाबऽ पड़ै छै, बुझाबऽ पड़ै छै। और एकटा बात अपने सबसँ हम विनम्र अनुरोध कऽ रहलहुँ हेँ जे रामलाल के ट्रिपल रोल अपने सबके केहन लागल? अगर बढ़िया लागल तऽ कमेंट करके जरूर भेजब, लाइक आ सब्सक्राइब जरूर करब, तब अगला एपिसोड अपने सबके फेर हम देखायब। धन्यवाद।